छोटका। हाँ बाबू। देख ना देख तू जे छै आइ तोरा देखे लिए तो बड़ तुहार से मेहमान सब आबै छौ। हाँ। तो तू तैयार हो बढ़िया से। आ छोटका बुआ कतऽ है? छोटका के टेंशन नहीं लो, बड़ तेज है। छोटका के भेज दै छियै 5 स्टार होटल में फर्स्ट क्लास मेहमान के लिए नाश्ता लाबै ले, बुझली? हाँ। भऽ जा बढ़िया से, बुझल? नीक हाँ। जगह। आ बुआ और नाश्ता लऽ के अबै छै मेहमान के। चाय टा तऽ घुमि के चलि गेल अगुआ। ई बेर नहि बुझि बाबू। पाँचम छियै, एहि बेर सुतारि के रहबै। चलो हम तैयार होइ छी, बढ़िया जाइ छियै बाबू। आइ तऽ हमर बाबू बियाह करा देतै, आइ देखै लए आबै छै। आइ आइ बढ़िआँ से सजि जाइ छै छै तब नहि हेतै। कनि लिपस्टिको कनि लगा लै छियै आब थोड़। आब आब जरूर लगै छै, लेकिन हँ आब आब हँ आब केस कनि कनि हीरो कनि केस बान्हऽ दे हमरा पहिले, तब ने हेतै। तब ने एते देखै लए आइ तऽ खुश भऽ जेतै, देखे के आइ आइ नहि हेतै खुश। क्या घुरि के चलि गेलै? ई बेर घुरि के नहि जायवला छै। ई बेर तऽ बियाह हेबे ना करतै। देखै लए पसन्द भए नहि भेल छियै, एबरी नहि कहऽ पड़तै। एबरी तेहन के तैयार भऽ जाइ छियै ने, घुरि के जेबे नहि करतै। कते दंग दंग भऽ जेतै लड़की वाला, ताहिमे नहि कहऽ पड़तै। हँ आब कनि एक बार चश्मा लगा लै छियै, आब कनि केहन लगै छै। आब हाँ पूरे मस्त लगै छै। हाँ आइ एबरी तऽ घुरि के नहि जायवला छै एबरी। मेहमान सबके आबैके टाइम भऽ गेलै, ई सब आब ठीक भऽ गेलै। कनि सरिया लै छी, सब हटा दै छै रास्ता पेरा पर से। छोड़ा एलै कि नहि छोटका? छोटका यौ, ए कतऽ रहि गेलै निया? तोरा नहि बुझल छै काम असगर करैत करैत परेशान भऽ गेलहुँ हँ। नाश्ता आनि लेलियौ। नाश्ता लाबली? हाँ। अच्छा ओकरा कहीं तैयार कर, भेजलियै छोड़ा, तैयार कर गोरका के जल्दी। आ फटाक सीधा जल्दी मेहमान हेतै। दूध देबही रे हमरा तऽ कुछो बुढ़वा नहि। का बेटियो बियाह करबा चलबो नहि करबा? अच्छा चलऽ सर पड़ैया। पर बेटी जमाल भेल छै, ओकरा बियाह करे कनी मेहनत करैए पड़तै। हमरो बियाह तऽ करबा। अच्छा छलै बौआ, बड़का बड़का पोखरि है, मोटर चलै छै ओहिमे। भैया देखै छै बतको है, परमी है, बुझलह? मोटर करे पोखरि में सब बुझाइ छौ चलि एलियै, बुझली ने? बाड़ी में चलि एलियै ओकरा बाड़ी में। देखो सामने घर है, देखै छ सामने घर छी। चल। अपना अपना दैया के जे बियाह भऽ जेतै तऽ रोज माछ खेबै। अपना आर पोखरि है, कहबै दीदी के इएह मार। हैं? हाँ गेलियै यौ जखन जी। अरे तोरी में आही रे तोरा तोरी। नाम यौ। अरे बाप रे बाप। हाँ, नमस्कार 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 नमस्कार। ठीक छियै? हाँ। अपने सब बढ़िया ने? बहुत बढ़िया। घर द्वार में बच्चा बुच्ची सब एकदम ठीक छै, ठीक छै। अच्छा अच्छा, आओ आओ, बैसू, आओ आओ। आहा बाबू कुत्तो पोसने है। अरे तो हे हे हे। बैसू बैसू। पोखरी की कहबै, कहने छलियै छोड़ा के कनि एना दूर बान्हि लै ले से लगे। अच्छा धिया पुता से बान्हि कनि देतै। बैस के रहू कनि, ओकरो देख के बान्हि देतै। बैठू, आओ आओ जाउ। चलो। बैठो बाबू, बैठो बैठो। ठीक छै। बैसो बैसो बड़े। बैठू बैठू। ला बाबू। हाँ हाँ। मतलब आवे में कोनो तकलीफ नहीं ना अपने सबके? आ तकलीफे भेलै तऽ कथी हमरा उखाड़ि लेबै किछो? हरामी हो। ना ना, ओना तऽ कहलहुँ हँ। बैठो बैठो। अच्छा ठीक छै, बैठो। कोनो बात नहि। अच्छा और सब आप नाश्ता पानी मंगाबिए ने? ओहोमे पूछे वाला बात छै। अच्छा अच्छा, छोटका रे छोटका, केना के नाश्ता मंगाइ। बौआ रे छोटका। आँय। आय आय मरिया, अरे मटुआ सब एलखिन के प्रणाम पाती कह ले। प्रणाम करू। प्रणाम रे यौ बौआ। नहीं रे, संस्कार नहीं छौ उ सब के प्रणाम करबी तू? इएह संस्कार धिया पुता सिखेने छियै। देखियौ इएह, देखियौ। इएह संस्कार धिया पुता देने बच्चा छियै। सब ये आइकाल्हि बड़ा संस्कारी, बहुत बढ़िया व्यवहार है। यह चलै छै रे यौ। ए नाश्ता लेने आ। ए, जल्दी आ ना, बटुआ से भूख लग रही थी। आ रुक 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 रुक, एहिमे पानि लेने आ, जो पानि लगे आ। आ ई कोन डिजाइन के नाश्ता रहिए बाबू? बहुत महंगा 5 स्टार होटल से मंगेलिए तो। हाँ अपने सब नाश्ता ग्रहण करू। आ बौआ तैयारी होइ छै ताबे तक। बौआ पानि ला, पानि ला, दे पानि दे। कोन नाश्ता रहिए बाबू? नहि बुझलियै? लम्बा लम्बा ई भरि मांगै छै। एक नंबर छै। खाओ खाओ खाओ, मेहमान शर्माओ नहीं, खाओ। फाइव बाबू। स्टार होटल के नाश्ता। हाँ, फाइव स्टार के। ई सोई के खाओ, बुझलियै? ई सोई के खा पड़े। सोए वाला घर में नहीं है। नहीं, उ सब नहीं रखै छियै। अब तऽ सार के अपना घर पर। चलिए, अपने मने बिना पुछले। बाबू, ई की करै छ तू? ई कोन कटिंग के जग है बड़े? देखै छ केहन जग देने छै। आबो तऽ हमरा डाबा में पानि पीबै खाली लड़की देखे लाओ जरा। ठीके हो। देखे ई कोन पानि पीला तरीका छै सब। नाश भए गेल धर तोरी के। बाबू। आ की बात है बौआ रे? तीन तीन टा चोटी है बाने साला। अरे तोरी में तू नहीं बुझै छी, नया डिजाइन के नया फैशन है। आइ के बाद आर चश्मो लगेने छै गो। केना लगे? बौआ, ए पर बैठ। हाँ तोलन जी। हाँ। ध्यान देबे। हाँ देखियो, यह संस्कार होना चाहिए बाल बच्चा के। अरे हम तो पूछ पूछ के भरने छियै यौ। ई प्रणाम भेलै। हाँ, यह प्रणाम छै बौआ, भऽ गेलै, बेसी प्रणाम नहि करै छै। नमस्कार अपने सबके। फेर से जे पुछबाक अछि पूछि ले, एखन सामने मे अछि, आ बाद मे नहि किछु कहब। बौआ गोरका। आई तोरी। गोरका। नामो तऽ देख। देख। सकल देख, नाम रखने। पढ़ाई लिखाई के बारे में पूछो ना। आ पढ़ल कते छह? 4 क्लास तले। अरे तोरी में 4 क्लास में क्या बेर फेल भेल आ पास भेल? हाँ। 4 बेर फेल भेलिए तऽ मास्टर कहलकै आब तू टैलेंट भऽ गेली, आब तू पढ़ि लेली, पूरे पास भऽ गेली। जा बस। बड़ी नीक बात केलक। सब किछु भऽ गेल? हाँ, लड़का- पूछि लेलियै? हाँ। बौआ जो, आब तू टेंशन नहीं ले, जो टेंशन नहीं ले रे, बाप छै जिंदा तऽ जो। हाँ, अपने सबके की विचार विमर्श कहि दिअ। देखियौ, लड़का हमरा बड़ पसंद यऽ। अच्छा। आ एकटा हम इएह कहै लए चाहब, लड़का हमरा सबके पसंद यऽ। हाँ। अहाँ कहिया एबै लड़की देखै लए? अहूँ तऽ कम से कम हाँ, देखिए। जखने कहबै हम तखने अपने आबि जायब। सब अभी। अहाँ जहिया टाइम देतै तऽ हम तैयार हेबै लड़की हम देखे। टाइम देब। हाँ। तऽ ठीक छै, हम काल्हि आबि रहल छी। हाँ ठीक है, ठीक। कोनो बात नहि। अच्छा ठीक। जल्दी जल्दी सरिया दही ने बौआ, आबे छै। हाँ, तू हाँ, हाँ, कर। लाना लाना। ए, सरिया। हे, छोटका के कह दे नाश्ता आनि दे। हाँ, आइए कहने छलै कि आबै छी, आजके टाइमे छलै। नाश्ता ले लिअ। हाँ। हाँ जा। ए, हाँ। नाश्ता के व्यवस्था कर के रख, नाश्ता पानी के पान तान सब मंगा के रख। आ कतऽ रहि गेल बौआ ई सब रे? भैया आबि गेल। आहा, देखी देखी देखी। हाँ। नमस्कार। बड़ी लेट कर देलिए। नहि ने भेलैया, आबै जाइमे दिक्कत नहि ने? दिक्कत नहि भेलै कोनो हमरा सबके। ठीक छै, बैठू। तोरा दिक्कत भेलै कोनो आबै ने? नहीं नहीं। अच्छा ठीक छै। ए बौआ। हाँ, लड़का, जल्दी ने नाश्ता, मेहमान अब भूख लगे। दही दही। एक स्पेशली नाश्ता लगे लिअ। लिया लिया। की करबै? बाबू, बौआ, खा खा। चौका कथी करबा, खा। खा, पानि लिअ, खाओ। यहाँ नाश्ता भेटै छै अहाँ सबके? खाओ खाओ, पहिले खाओ। बड़ी नामी नाश्ता। ई अहाँ गाम में खेली ना तऽ हमरा इएह अच्छा बुझायल। तऽ कहलियै अहिया वाला तू कभी क्या ने कह दी। तू कनि आओर लऽ ले, तू रातिमे नहि खेने छली। खा खा बौआ। भैया। कनि बैठ के। आर सब भूखले आले राति में लगे है। कहने किया। कनिया सिरे से खाओ ना, गला तला ले जा। आना बड़े। आ जल्दी बचिया के लगे। आबो। चल। जल्दी लेने आबो। लो लिए बाबू, हैया ले। आबि बैठ जी, बैठ। देखियो। लड़की तऽ बड़ सुन्दर हो रहा। आँखि आनर तऽ मुँह मुँह बिहार लगा लेना पहिले तऽ आपस। मुँह देखी? अच्छा, कनि कनि कहियो ने, कनि बच्चा के मुँह देखेतै। बौआ, हमरा एकर पसंद तऽ हमर पसंद, बुझलियै? एकर पसंद तऽ हमर पसंद। देखा दियो, हाँ हाँ। आइ लावा पहले लड़की देखेबा। अरे सब एके बेर दऽ देबऽ। देखियो, ये है सामने में है। देखियो। बौआ रे, लड़की तऽ बड़ सुन्दर हो रहा, बाजी बल्ले छै, पातर हाथ में दे हाथ। जी, हमरा जे है लड़की बहुत पसंद है। अरे दहेज नहियो मिलतै तऽ टेंशन नहि अपन अपन गोरका जे हो तकर जिंदगी बदलि जेतै साथे आ लोको नाम लेतै हमरा कहतै केहन पुतहु केलकै केहन देखी घरमे। हाँ ठीक है बौआ, जा तऽ तू जा जा। जो। नीके रह, बढ़िआँ। दुकान से चलि दिया जो। बैसू बैसू, अपने सब बैसल जाउ। आओर कोनो बात छै? आगू बात विचार विचार केने छियै? की अहाँके कहै के तात्पर्य की अछि? तऽ अपने ने कहबै, खोलबै। देखियौ, आब की करबै? हम जे छी से फ्रैंकली लोग छी, हाँ। दहेज के खिलाफ छी। अच्छा। हम सब दहेज के चक्कर में नहीं पड़े छियै, बुझलियै? हमरा लड़की भेट गेलै, दहेज नहीं चाही। लेकिन एगो बात कहू, किछो नहीं हम लेब दहेज, दहेज हमरा नहीं चाही। बस 5 लाख टका दऽ देब। अच्छा। आ एकटा जे है साइकिल दऽ देब जाय आबै ले। आ सुनू ने, आ ओनिडा के घड़ी एखन बढ़िया चलै छै, बहुत बढ़िया है, आ उ दऽ देब बस, और किछो ना हमरा चाही, साफा नहीं किछो नहीं। बाबू, गहनो जेवर चाही? आँय? अरे गहना बेसी नहि, 4 भरि के उ कान में छै ने, से एकटा दऽ देब, और कुछो नहीं चाही। नहीं नहीं, और छै? नहीं, और किछु नहीं। हम तऽ दहेज के हम खिलाफ छी भाई, हम 100 बेर बजै छी ओते बात, हमरा नहि किछु चाही। बाबू हो, कहे दहेज के खिलाफ है, देख 5 लाख रुपया, एकटा उनिटा के घर, एकटा साइकिल, सार करलुठवा पर देबह तू। कते बुझै छी? दैया के करलुठवा के बियाह करबह। बाबू। बाबू। हमरा कुछो छोड़ देते कि नहीं खेले? कुछ छोड़बो करबै मे? कोई में से यौ? 5 लाख रुपया में से। अच्छा, ओहि में से? हाँ। तो 50 टका नहीं है दे महाराज, नहीं सर, कोई हमरा दिक्कत नहीं है। रुपया। कनि हम साइड हो जाए, बतिया लै छी की बात कर लै छी। चलो ना तो सब बतिया ले। ना ना, बाबू आते हैं तो अपना दुनू। जा ने बतियाबो ने। आओ आओ। तो चल बौआ, आते रह भैया आगे। जाते रहो 6 महीना। चलू ने, आबै छी। आओ। अते स्वागत पानी। 5 लाख रुपया के बाद में। 5 लाख रुपया मिल जाएगा। रबड़ लगा देबै सबटा में, रास्ता पेड़ा छिलक नहि जाय आ खराब नहीं। बोय, एगो चेक छलैया 30 लाख के, से देखै छियै। हमें पहले दिया शुरू है। नहीं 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 नहीं। ले भैया। जल्दी कर, लेट হৈ गया हमरा। कहीं के बात तू तो बाप हम बोल के बियाह ओहि पर तो साथ करी कबाले छियै गोर काच के। कुतियो ने बियाह कर दे। और कुत्ता के मुंह है ना है। 5 लाख ले, 5 लाख घड़ी भाग भाग। अरे बाप रे बाप रे बाप, दहेज के चक्कर में सब हमरा मार के बुला देलक। हो बाप, ये कुटमैती नहीं देखने चलिए आइ तक। हो बाप, हो बाप, हो बाप।